हरे कृष्ण झा। बेर बेर हरे कृष्ण झा। हमरा सभक पीढ़ी अथवा एना कही जे हमर सीनियर आ हमर जूनियर जे एखन एहि समकालमे लिख पढ़ि रहल छी से कहियो अपन एहि कालखण्ड पर गुमान करता जाहि कालखण्डमे हरे कृष्ण झा रहथिन। ई हमरा सभक से गौरव करबाक लेल पर्याप्त अछि जे हमरा लोकनि हुनका सङ्गे किछु दूरी धरि यात्रा कयलहुँ, हुनका सङ्गे हँसलहुँ बजलहुँ, कविताके सन्दर्भमे मारिते रास बातचीत कयलहुँ। एखन प्रस्तुत अछि हुनकहि लिखल एकटा कविता, शीर्षक अछि धुरिया भादवमे। धुरिया भादवमे। आइ राति फेर झखबैत रहलहुँ आकाशकेँ टिकरी भरि मेघक लेल, एकटा अहगर अछारक लेल। आइ राति फेर झखबैत रहलहुँ आकाशकेँ टिकरी भरि मेघक लेल, एकटा अहगर अछारक लेल। हाथ आयल चनकी माटिक ढेप, निर्ज भेल सिर जड़ैत बियाक, गोखलाक काँट मारिते रास जे अटकत गृहस्थक कंठमे। हाथ आयल चनकी माटिक ढेप, निर्ज भेल सिर जरैत बियाक, गोखलाक काँट मारिते रास जे अटकत गृहस्थक कंठमे। हाथ आयल नहरक बाउल, दमकलक बीज, लोकक निरीह दीठ, नोनी फोफड़ी ओहि फाइल सभक जे जाँकल अछि अनंत कालसँ। हाथ आयल नहरक बाउल, दमकलक बीज, लोकक निरीह दीठ, नोनी फुफड़ी ओहि फाइल सभक जे जाँकल अछि अनंत कालसँ। आँखिएमे फेर कटलहुँ भादवक राति, आँखिएमे फेर कटलहुँ भादवक राति, टक मारने आकाश दिस गोहरबैत भोलानाथके चिरौरी करैत वरुण देवक। आँखिएमे फेर कटलहुँ भादवक राति, टक मारने आकाश दिस गोहरबैत भोलानाथके चिरौरी करैत वरुण देवक। ई कोन समयमे जीव रहल छी हम आइ काल्हि, ई कोन समयमे जीव रहल छी हम आइ काल्हि।